हम अहाँक स्वागत एक बेर फेर अहीँक पसन्द करऽवला कार्यक्रम आशा की ज्योतमे कऽ रहल छी। आजुक सन्दर्भ महान मसीही सत्यक उजागर करयवला पोथी अछि। पवित्र पोथीक विद्वान सब अर्थात जे केओ पवित्र पोथीक ऊपर खूब अधिकारसँ बात करैत छथि हुनका सभक विषयमे हम बाजि रहल छी। ओ कहैत छथि कि ई सत्य जे लैव व्यवस्थामे बतायल गेल अछि तकरा केओ नहि झुठला सकैत छथि अर्थात प्रलयकारी सत्यक प्रभाव सेहो एहि पोथीमे बतायल गेल अछि। अर्थात पिता परमेश्वरक दृष्टिमे जँ अहाँ पापी छी तऽ एहि बातमे कनिको संदेह नहि राखब कि प्रभु परमेश्वर अहाँक दण्ड नहि देथिन। एकटा विद्वान एहिठाम कहैत छथिन कि अहाँ खूब नहि फूलू किएक तऽ परमेश्वरक प्रकोप अहूँक ऊपर आबयवला अछि। हमर भाय बहिन, एहि सत्यक उजागर करऽवला पोथी लैव्य व्यवस्थाक पोथी अछि। तहन तकर प्रस्तुतिकरणमे मूसाक माध्यमसँ पिता परमेश्वर एहि सत्यक हमरा सभक बीचमे आनि कऽ राखि देलखिन। प्रभुक भक्त मूसा एहि सत्यक बड्ड सत्य रूपेँ हमरा सभक आँखिक सामनामे, नजरिक सामनामे राखैत छथि। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ बड्ड बढ़िआँ आ जँ नहि अछि तऽ कोनो बात नहि, कागज कलम अहाँ राखू। जतऽ जतऽ मुख मुख बात अछि तकरा अहाँ लिख लिअ, मुदा बाँकी बातक अहाँ सुनि कऽ सीख सकलहुँ हेँ। पछिला अध्यायमे हमरा सब देखलहुँ हेँ कि सोनितक छोड़ि कऽ आर दोसर कोनो एहन वस्तु नहि थिक जे हमरा सभक पापसँ अलग कऽ सकैत अछि। तहन ओहि कालमे पिता परमेश्वरक आज्ञाक अनुसार जे पशु देबाक अधिकार रहनि बलिक लेल से प्रभु बता देलखिन आ याचक सब ओहि विधिके इसराइली लोकक लेल करैत रहथिन। तहन एक बेर आर हम स्मरण दिया रहल छी कि इसराइली के छथि। पवित्र पोथीक अनुसार जे केओ पिता परमेश्वर के पूत यीशु मसीह के अपन जिंदगीक उद्धारकर्ताक रूप में ग्रहण कऽ चुकल छथि ओ सब केओ इसराइली छथि। एहिठाम एहि बातक अहाँ कहियो दोसर जकाँ नहि लेब। इसराइली शब्द एहिठाम सम्पूर्ण विश्वासीक लेल आयल अछि, ई नहि कि कोनो खास देशक लेल अछि, से बात नहि। किएक तऽ बहुत केओ पाती लिख कऽ एहि बातक बतौने छथि कि यौ खाली इसराइलियेक लेल प्रभु आयल छलाह कि, से बात नहि। आजुक दिन अहाँ सुनू, प्रभु यीशु मसीहक आगमन सम्पूर्ण मनुख जातिक लेल एहि द्वारा भेल रहनि कि ओहि सब जातिक, सब मनुख जातिक पिता परमेश्वर इसराइली बना दैक। अब तऽ अहाँ बुझि गेलहुँ हेँ कि प्रभु मनुख जातिसँ कतेक प्रेम राखैत छथि आ ओ नहि चाहैत छथि कि एहिमे सँ केओ एको गोटे एहिठाम नाश भऽ कऽ एहि संसारसँ विदा हुइक, मुदा सब केओ परमेश्वरक उद्धारक चेख कऽ एहि संसारसँ विदा हुएक, जाहिसँ हुनका परम पवित्र स्थान अर्थात स्वर्गमे जगह भेटनि, जतऽ ओ सब दिनक लेल रहि कऽ पिता परमेश्वरक गुणानुवाद करैत रहैक। पवित्र पोथीके यैह बातक उजागर लैव व्यवस्थाक पोथी कऽ रहल अछि। एहि अध्यायक किछु जे महत्वपूर्ण बात अछि तकरा अहाँ कनिक देखियौ। पहिल बात अछि बलिदानक एकटा स्थान, एक पदसँ लऽ कऽ छठम पद धरि, महान आराधनाक सिद्धांत आर पापक सँ बचबाक हेतु खत्म करबाक सिद्धांत। तेसर बात अछि मिलाप वाला तंबू में बलिदानक गाथा आ प्रक्रिया, आठम पद सँ लऽ कऽ नवम पद धरि। तहन चारिम बात अछि शोणित भक्षणक मनाही आ शोणितक महत्व। आर एकटा बातक हमरा लोकनि आर देखब कि प्रभु यीशु मसीह के आगमनक दिस इशारा कि प्रभु यीशु मसीह ई संसार में अबैया छथि। आ फेर मूसा एना कहियो कि प्रभुक सन्मुख में गेलाह आ हुनका सँ कथा करैत छथिन कि यौ प्रभु, अब हमरा लेल की आज्ञा अछि? अब हम अहाँक लेल की करी? तहन की अहाँक हृदय एहि तरहक अछि? कनिक अहाँ सोचि कऽ देखियौक। आ फेर प्रभु मूसा सँ कहलनि, हारून और हुनक पुत सभक और इस्राएली सभक कहब जे प्रभु ई आज्ञा अहाँक देने छथि। ई सब आज्ञा मात्र हारून आ मूसाक लेल नहि, मुदा समस्त इस्राएली प्रजाक लेल अछि। मुदा एहिमे किछु आज्ञा इसराइली और समस्त इसराइली प्रजाक राष्ट्रक लेल अछि। अर्थात अब प्रभु परमेश्वर मनुख जातिक निजी जिंदगीक दिस ताकैत छथि, झाँकि कऽ देखैत छथि कि अहाँक निजी जिंदगी केहन अछि। अहाँ अपन निजी जिंदगीमे जे अहाँके एकाकी जिंदगी अछि, ओहि जिंदगीमे अहाँ कतेक पवित्र लोक छी, अर्थात अहाँक पवित्रता कतेक अछि। सचमुचमे अहाँ पवित्र जिंदगी बिता रहल छी कि नहि, एहि बातक न्याय पिता परमेश्वर करथिन। हम नहि छी जे अहाँके एहि बातक लेल कोनो प्रमाण पत्र देब कि अहाँ खूब पवित्र जिंदगी बिता रहल छी। प्रमाण पत्र दिअवला पिता परमेश्वर छथि। एहि पोथीक 18 अध्यायके 3 पदमे एहि बातक स्पष्ट जकाँ बतायल गेल छैक, बा एना कहियो कि अभिव्यक्ति कयल गेल छैक, जतऽ अहाँ प्रभुक महत्वक बुझि सकलहुँ हेँ। इसराइलीके घरानामे सँ केओ कोनो मनुख कोनो प्रकारक पशुक घात नहि करताह, किएक तऽ ओहि कालमे ई एकटा पाप बताओल गेल छैक। घात करऽवला बात पिता परमेश्वर पसन्द नहि करै छथिन। एहिठाम प्रभु ओहि बातक दिस इशारा कऽ रहल छथि कि केओ इसराइली केकरो खून नहि करताह। एहि बातक एहिठाम स्पष्ट आज्ञा प्रभु दऽ रहल छथिन। मिलापवला तम्बूक द्वार पर प्रभुक निवासक सन्मुख प्रभुक चढ़ाबैक निमित्त नहि लऽ जेतैक तऽ ओहि मनुखके शोणित बहल जेतैक, बा एना कहियो शोणितक दोख हुनका लागतनि। ओ मनुख जे शोणित बहाबैत अछि, मुदा शोणित बहाबैवला कहाबैत छथि, ओ मनुख एहि संसारमे अबैया छथि। अब देखियौ, एहिठाम प्रभु यीशु मसीहके शोणित बहाबैवलाक रूपमे देखल गेल छैक। हमरा लोकनि देख रहल छी कि एकटा शोणित बहाबैवला मनुख एहि संसारमे आबि रहल छथि। ओहि कालमे नहि आयल छलखिन, मुदा हमरा लोकनि कतेक धन्य लोक छी कि हमरा सभक कालमे प्रभु यीशु मसीह शोणित बहा कऽ एहि संसारसँ विदा भऽ गेलखिन, जाहिसँ जे केओ प्रभु यीशु मसीहक ऊपर विश्वास करैक ओ अनंत जीवन प्राप्त करैक, ओ नाश नहि हुएक। एहि बातक अहाँ पवित्र पोथीमे पढ़ि सकलहुँ हेँ। किएक तऽ पिता परमेश्वर एहि द्वारा अपन प्राणक दऽ देलखिन, जाहिसँ जे केओ हुनका ऊपर विश्वास करैक ओ नाश नहि हुएक, मुदा अनंत जिंदगी प्राप्त करैक। मिलापवला तम्बूक द्वार पर याचक के लग प्रभुक हेतु लऽ जाकऽ हुनके हेतु मेल बलिके चढ़ाबैक। एहिठाम पिता परमेश्वर शोणितक विशेषताक विषयमे बता रहल छथि कि शोणितक छोड़ि कऽ एहन दोसर कोनो वस्तु नहि थिक जे मनुख जातिके हुनक पापसँ अलग कऽ सकैत अछि। तहन ओहि वेदीके ओहि कालमे आज्ञा रहैक कि जे शोणित ओहिठाम बहावल गेल पशुके तकरा छीट कऽ ओहि सबटाक लेल, अर्थात ओहि सबटा पापक लेल ओ प्रायश्चित करैक। ई आज्ञा याचकके रहनि, कोनो सामान्य मनुखके ई आज्ञा नहि भेटल रहनि। हमर भाय बहिन, एहिठाम याचक शब्द प्रभु यीशु मसीहक लेल अछि। हमरा सभक ओ महान महान याचक छथि, बा एना कहियौ कि सर्वोच्च याचक छथि, जे एखनो पिताक दहिना भागमे बैस कऽ हमरा सभक लेल प्रार्थना कऽ रहल छथिन। जहन ओ सब मिस्रमे रहैत रहथि, एहिके बादो दासत्वक जिंदगी बिता रहल छथि, तहन देखियौ एहिठाम जे इसराइली लोकके बताओल गेल छै दासत्वक जिंदगी, अर्थात मिस्रसँ छुटकारा भेलाक बादो इसराइली सब कहियो कहियो मिस्रेक दिस ताकैत छथि। हमर भाय बहिन, एहन विचार कलीसियामे बहुत लोकक छनि कि जे ओ प्रभुक संगे छथि, मुदा हुनक मन कहियो कहियो मिस्र देशक दिस जाइत छनि, अर्थात अपना पुरना जिंदगीके दिस ओ देखैत छथिन आ हुनका बड अफसोस होइत छनि कि यौ हम तऽ ओते नीक छलहुँ हेँ, प्रभुक लग आबि कऽ हमरा की भेटल। मुदा एतबे नहि, कलीसियाके दोसरो सब सदस्य एहि बातमे हामी भरत, कहत कि हँ बड सत्य बाजि रहल छी, एहिठाम आबि कऽ अहाँके की भेटल। हमर भाय बहिन, एहि तरहक वैचारिक कटुता अहाँके हृदयमे भरऽवला केओ आओर दोसर नहि, शैतान छथि। मुदा शैतानक अपना जिंदगीमे प्रबल नहि हुअ दियौन। जँ शैतान अहाँक जिनगीमे प्रबल भऽ जेथिन तहन पिता परमेश्वरक महिमा अहाँक जिनगीमे कम भऽ जायत। हमर भाय बहिन, बलिदानक विषयमे ई बात एहिठाम बतायल गेल छैक। जहन महायाचक जे प्रभुक दहिना भागमे हमरा सभक लेल विराजमान छथि प्रार्थना कऽ रहल छथि, ओ स्वयं जहन अपन बलि चढ़ा देलखिन तहन हमरा सभक अब की चिन्ता? हमरा सब खाली इएह चिन्ता करी जे कोना हमरा लोकनि पवित्र जिनगीके बिताबी, किएक तऽ हमरा सब अनुग्रहक कालमे जीवन बिता रहल छी। बड्ड महत्वपूर्ण तथ्य इएह थिक जाहि तथ्यक ऊपर हमरा लोकनि सातम अध्यायमे पढ़ि चुकलहुँ हेँ, अध्ययन कऽ चुकलहुँ हेँ। अहाँ हुनकासँ बाजियौक जे इसराइलीक घरानाक लोकमे सँ आ हुनका मध्यमे सँ रहऽवला परदेशी मे सँ कोनो मनुख किएक नहि हुएक, होम बलि और मेम बलिके चढ़ाबैक और हुनका मिलाप वाला तम्बूक द्वार पर प्रभुक हेतु चढ़ेबाक लेल नहि लऽ जा सकैत। ओ मनुख अपन लोकमे नष्ट कयल जेताह। एहिठाम बड स्पष्ट आज्ञा छनि कि कोनो जे अहाँके बीचमे छथि हुनका प्रभुक लग जायके आज्ञा नहि छनि, हुनका मिलाप वाला तम्बूमे प्रवेश करबाक आज्ञा नहि छनि। आब एहिठाम देखियौ जे दोसर मनुख के छथि। हमरा सभक बीचमे दोसर मनुख छथि। अहाँ जानै छी ओ सब के छथि? देखियौ हम बता रहल छी। ओ छथि हमरा सभक लुकायल पाप, हमरा सब जे लुका छुपा कऽ अनर्थ करै छी से, मुदा हमरा लोकनि जे पाप करै छी से, ई सब छथि हमरा सभक बीचमे। मुदा एहि तरहक जिनगी जँ हमरा लोकनि बिता रहल छी तऽ हमरा लोकनि मिलाप वाला तम्बूमे प्रवेश नहि कऽ सकैत छी, अर्थात परमेश्वरक परम पवित्र स्थानक लग, हुनक वेदी लग नहि जा सकैत छी। शोणितक पवित्रताक विषयमे अहाँ 10 पदसँ लऽ कऽ आखिरी पद धरि पढ़ि सकलहुँ हँ, अर्थात 16 पद धरि। एहि बातक अनुभूति आओर सन्दर्भमे बतायल गेल छैक कि जँ अहाँ शोणितक अनेरे बुझबै जे बहाल गेल तऽ हमरा एहिसँ की, तहन अहाँके एहिसँ कोनो फायदा नहि हैत आर अहाँ परमेश्वरक लग नहि मुदा अहाँ नरकमे चलि जायब। अर्थात जँ अहाँ शोणितक महत्वक बुझि जायब तहन अहाँ प्रभु यीशुके आगमनक उपदेशक सेहो बुझि जायब कि हुनक एहिठाम आगमनक की उद्देश्य रहनि आ तहन प्रभु यीशु मसीह की उपदेश हमरा सभक दऽ रहल छथि तकरो हमरा लोकनि खूब नीकसँ बुझि सकलहुँ हेँ। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 10 अध्याय आ तकर 14 पदमे और दोसर कुरिन्थियोक 6 अध्याय आ तकर 14 पदसँ लऽ कऽ 17 पद धरिमे एहि सब बातक ऊपर खूब स्पष्ट जकाँ बखान कयल गेल छैक। ओतऽ साधु पॉल जे प्रभु के परम हित छलाह, बा एना कहियो कि साधु पॉल जे सत्य रूपे प्रभु के अपना जिंदगी में ग्रहण करे वाला मनुख छलाह, ओ एहि बातक स्पष्टीकरण कऽ रहल छथि, दऽ रहल छथि कि प्रभु के छोड़ि कऽ, अर्थात प्रभु यीशु मसीह के शोणित के छोड़ि कऽ आर दोसर कोनो बात नहि अछि जे हमरा सभक पापसँ अलग कऽ सकैत अछि, अर्थात निर्मल जिंदगी, अर्थात पवित्रताक जिंदगी दऽ सकैत अछि। तहन शोणितक पवित्रता एहिठाम बड्ड जरूरी अछि। जँ हमरा लोकनि शोणितक पवित्रताक महत्वक नहि बुझब तऽ कोना हमरा लोकनि पिता परमेश्वरक जिंदगीमे प्रवेश पायब। हमर भाय बहिन, एहि तरहक धारणा जँ अहाँक जिंदगीमे अछि, एहि तरहक बात जँ अहाँक जिंदगीमे अछि, तऽ अहाँ सब दिन एहि संसारमे परदेशीय बनि कऽ रहब आ अंतिममे इएह हैत कि अहाँ स्वर्गके बदलामे नरकेमे चलि जायब। की अहाँ चाहैत छी? हमर भाय बहिन, 70-80 बरखक जिंदगी अछि। एहि जिंदगीमे अहाँ की की करब से कहू तऽ? बहुत केओ कहत कि हम धियापुताके लेल मुकाम बनायब। केओ केओ कहता जे हम धियापुताके खूब पढ़ा लिखा कऽ बड़का आदमी बना देब। ई बड्ड नीक बात अछि। ई हम नहि कहै छी कि अहाँ अपन धियापुताके नहि पढ़ाउ। हम ई नहि बाजैत छी जे अहाँ मुकाम नहि बनाउ, मुदा की अहाँ एहि बातक कहियो सोचि कऽ देखने छियै कि मोकाम अहाँक धियापुता कतेक दिनक लेल, कतेक कालक लेल अहाँक लग रहता? अहाँक जिनगी कतेक दिनक लेल अछि की अहाँ जानैत छी? कहिया अहाँ एहि जिनगीसँ जायब, की एहि बारेमे अहाँक कोनो जानकारी अछि? अहाँ एहिठाम जँ परदेशी बनि कऽ रहब तऽ अहाँ कहियो पिता परमेश्वरक राज्यमे प्रवेश नहि पायब। तैं पिता परमेश्वर कहैत छथिन कि जे केओ हमरा लग आयत, हमर डौढ़ी पर चलि आयत, हम हुनका कहियो अपना डौढ़ी पर सँ नहि भगेबनि। एहि बातक यूहन्नाक पोथी हमरा लोकनि देख सकैत छी। ओतऽ एहि बातक प्रमाणिकता देबल गेल अछि कि सोनितक जे पवित्रता अछि तकरा एहिठाम सेहो हमरा लोकनि देख रहल छी। सोनितक भक्षण नहि करबाक आज्ञा लैव्य व्यवस्थाक पोथीमे बतायल गेल छैक। कहल गेल छैक कि जे केओ इसराइली सोनितक भक्षण करताह ओ कहियो परमेश्वरक राज्य प्रवेश नहि करथिन। सोच जकाँ एना हमरा लोकनि एहि बातक बुझि सकैत छी। हमर भाई बहिन, सोनितक पवित्रताक विषयमे एहिठाम बतायल गेल छै कि जे केओ प्रभु यीशु मसीहक बातक नहि मानताह ओ कहियो पिता परमेश्वरक राज्यमे प्रवेश नहि करता। सुनि कऽ अहाँ तमसायब नहि, खिसियायब नहि, किएक तऽ हम अहीँके भाय थिकहुँ हेँ। तैँ एहि बातक लेल हम अहाँसँ प्रार्थना करैत छी, प्रभुसँ आराधना करैत छी कि अहाँके ज्ञान देत, जाहिसँ अहाँ प्रभुक प्राण जे अहाँके लेल देवल गेल तकर महत्वक अहाँ बुझी। जे सोनित प्रभु यीशु मसीह सूली पर चढ़ा कऽ अहाँके लेल बहा देलखिन तकरो महत्वक अहाँ बुझी, किएक तऽ लैव्य व्यवस्थाक पोथीमे एहि बातक बतायल गेल छैक। तहन अहाँ कनिक एहि पदक देखियौ, 11 पदक, जाहिसँ अहाँक प्राणक हेतु प्रायश्चित कयल जा सकैछ, किएक तऽ पापक कारणे सोनितसँ प्रायश्चित कयल जाइत अछि। अर्थात सोनितक महत्वक हमरा लोकनि एहि पदमे देख रहल छी। हमरा दृष्टिकोणमे पद 11 मे एहि पोथीक बड महत्वपूर्ण तथ्य जे बतायल गेल अछि ओ थिक कि परमेश्वरक पोथीक खूब नीकसँ पढ़नाइ, एक एक शब्दके, एक एक पदके 2 बेर 3 बेर पढ़ि कऽ अहाँ देखियौ, तहने अहाँ बुझब कि एहि पदमे की लिखल गेल छैक। अनेरे खाली पढ़ि कऽ जँ अहाँ राखि देबै तऽ ओतेक नीकसँ अहाँ नहि बुझि सकलहुँ हेँ। एहि कार्यक्रमसँ हमरा लोकनि एहि बातक स्पष्टीकरण अहाँके दऽ रहल छी, एहि कोशिशमे छी जे एहन कोनो महत्वपूर्ण तथ्य जे एहि पोथीक अछि, एहि अध्यायक अछि, अहाँसँ लुका कऽ राखी से बात नहि, मुदा सबटा बातक खोलि कऽ अहाँके हम बता दी। तहन सोनितक महत्वक बुझू, अर्थात प्रभु यीशु मसीह जे सोनित अहाँके लेल सूली पर चढ़ि कऽ बहलखिन तकरा अहाँ बुझियौक। हमर भाई बहिन, हमर मित्रवर, ई बात बड महत्वक अछि। एना अहाँ बुझि सकलहुँ हेँ बा एना कहियो एहि बातक एहि तरह बुझल जा सकैछ। तथापि हमरा लोकनि जँ नहि बुझैत छी तऽ एहिमे हमरे सभक दोख अछि, एहिमे प्रभुक कोनो दोख नहि अछि। प्रभु यीशु मसीहक जन्मक विषयमे सेहो देखियौ एहिठाम भविष्यवाणी कयल गेल छैक। एहि कारणे हम इसराइली सभक बाजि रहल छी जे अहाँमे से केओ सोनितक भक्षण नहि करब, जे परदेशी अहाँक मध्यमे रहैत छथि सेहो कहियो सोनित भक्षण नहि करताह। ई पद प्रभु यीशु मसीहक जन्मक दिस इशारा करैत अछि। जँ अहाँक लग कलम कागज अछि तऽ लिख कऽ राखि लिअ। एहि पोथीके 17 अध्याय के 12 पद में बतायल गेल छैक, अर्थात लैव्य व्यवस्थाक पोथी 17 अध्याय तकर 12 पद, अर्थात सोनितक भक्षण के एकटा पापक संज्ञा देवल गेल अछि, बा एना कहियो कि पूर्ण रूपेण इसराइलीक लेल सोनितक भक्षण निषेधित अछि। तहन अहाँ प्रभुक बाट दऽ कऽ आगाँ बढ़ि सकैत छी, अर्थात परमेश्वरक महिमा के अपना जिंदगी में देख सकैत छी। इसराइली में से बा हुनका बीच रहऽवला परदेशी में से कोनो मनुख किएक नहि हुएक जे एहर के लऽ कऽ खयबाक योग्य पशु पक्षीके पकड़ैक, ओ तकरा उलटि कऽ भूमिके एना कहियो गर्दासँ झाँपि दैक। किएक तऽ देहीके प्राण जे अछि ओ तकर सुनिते अछि जे हुनक प्राणक संग एक छथि। तैँ हम इसराइलीसँ बाजि रहल छी जे कोनो तरहक प्राणीक शोणितक अहाँ नहि भक्षण करब। सब प्रकारक प्राणीक प्राण हुनक शोणितेमे छनि आ जे केओ तकर भक्षण करताह ओ नष्ट कयल जेताह। देखियौ एहिठाम बड स्पष्ट जकाँ 14 पदमे आ 13 पदमे प्रभु बता रहल छथिन। कि जे केओ, देखियौ आखिरी पदक हम आखिरी भागक पढ़ि रहल छी, कि जे केओ प्राणी कोनो तरह के पशु के शोणितक भक्षण करता है ओ नष्ट कयल जेताह। हमर भाई बहिन, एहि पापसँ प्रभु चाहैत छथिन कि हमरा सब केओ बचि कऽ रही, जाहिसँ प्रभुक महिमाके हमरा लोकनि देखी। भाई बहिन, प्रभुक महिमाके देखनाइ हमरा सभक लेल बड जरूरी अछि। केओ अहाँके दोस्त हुए वा मित्र हुए, हम अहाँसँ कहब कि एतेक प्यार ओ अहाँसँ नहि करताह जतेक प्यार प्रभु अहाँसँ करैत छथि। रुचिकर बात यैह भेल जे प्रभु अहाँके दिस छथि। तहन एहि बातके ख्याल राखब कि शोणित का कहियो अहाँ अपना जिंदगीमे अमहत्वपूर्ण स्थान नहि देब, मुदा बहुत बहुत महत्वपूर्ण स्थान देब, किएक तऽ वएह अहाँके अनन्त जिंदगीक दिस लऽ जाबयवला वस्तु थिक। शोणितक बिनु केओ पिता परमेश्वरक राज्यमे प्रवेश नहि करताह। अर्थात जे केओ प्रभु यीशु मसीहक शोणित जे ओ सूली पर चढ़ि कऽ हमरा सभक लेल बहा देलखिन तकर महत्वक जँ ओ नहि बुझताह तो कहियो पिता परमेश्वरक राज्यमे प्रवेश नहि करथिन। तहन समस्त भूमिक जतेक प्राणी छथि, अर्थात विशेष रूपेँ मनुख जातिके ई आज्ञा देवल गेल छनि कि ओ एहि बातक ऊपर विश्वास करे कि प्रभु यीशु मसीहक शोणितमे हमरा सभक उद्धार करबाक शक्ति अछि। अर्थात प्रभु यीशु मसीहमे हमरा सभक लेल उद्धार अछि। एना एहि बातक हमरा लोकनि खूब सोझ जकाँ बुझि सकलहुँ हेँ। हमर भाय बहिन, की अहाँ प्रभुक लग छी? अपन हृदयक ऊपर हाथ राखि कऽ देखियौ कि ओहि महान प्रभुक सच्चाइसँ अहाँ वंचित नहि छी। की अहाँ शोणितक भक्षण कऽ कऽ प्रभुके नाराज नहि कऽ रहल छी? हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीहक वचनक अहाँ अपना जिंदगीमे ग्रहण करैत रहू। तहन अब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। प्रभुक यदि इच्छा हैत प्रभु यीशु मसीहके तऽ दोसर दिन फेर अहाँसँ भेंट हैत आ प्रभुक वचनक ऊपर हमरा लोकनि खूब विचार करब। हमर अहाँ खूब नीक दोस्त बनि जायब। हँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। अन्तिममे इएह कहब कि प्रभु यीशु मसीहके नेह सदिखिन अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन।